अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन तमिलनाडु यात्रा पर कहलनि कि आजुक भारत अपन सुरक्षा के सर्वोपरि मानैत अछि। ऑपरेशन सिंदूर के दौरान दुनिया देखलक जे जौं कियो भारतक सुरक्षा आ संप्रभुता पर हमला करत तऽ भारत के पता अछि जे ओकर जवाब अपन भाषा में कोना देल जाय। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार सफाई कर्मी के हित और हुनक कल्याणक रक्षाक लेल महत्वपूर्ण कदम उठेलनि अछि। ओ बिहार राज्य सफाई कर्मचारी आयोगक गठन के घोषणा कयलनि। एहि आयोगक उद्देश्य स्वच्छता आ सफाई कर्मी के अधिकारक रक्षा केनाइ, ओकर सामाजिक आ आर्थिक विकास, शिकायतक निवारण आ कल्याणकारी योजनाक निगरानी करनाइ अछि। काल्हि केंद्रीय मंत्री नितिन गडकरी कहलनि जे 4 सालक अनुभवक बाद हम बुझि गेलहुं जे सरकार बहुत निकम्मा होइत अछि। निगम पर भरोसा क के किछु नहि भऽ सकैत अछि। ई सबटा ओ नागपुर मे स्टेडियम बनेबाक इच्छाक संबंध मे देखल अपन अनुभवक आधार पर कहलाह। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे रवि दिन कहलनि जे उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ केर इस्तीफाक पाछूक असली कारणक बारे मे हुनका कोनो जानकारी नहि अछि। ओ कहलनि जे ई मामला धनखड़ आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बीच के अछि, ताहि लेल हुनका कहबाक चाही जे वास्तव मे की भेल। केंद्रीय संसदीय मामलाक मंत्री किरेन रिजिजू शुक्र दिन कहलनि जे मानसून सत्रक दौरान विपक्षक दिस सँ लगातार बाधाक बीच लोकसभा में 28 जुलाई के पहलगाम आतंकी हमला और ऑपरेशन सिंदूर पर विशेष चर्चा होयत। संभावना अछि जे रक्षा मंत्री राजनाथ सिंह आइ लोकसभा में ऑपरेशन सिंदूर पर चर्चा शुरू करता, जखन कि मंगल दिन राज्यसभा में एहि पर बहस शुरू होबाक उम्मीद अछि। उत्तराखंड में हरिद्वारक मनसा देवी मंदिर मार्ग पर भगदड़क कारण काल्हि एकटा पैघ दुर्घटना भेल। भगदड़ में 8 गोटे के मृत्यु के खबर अछि, कतेको लोक के घायल होए के खबर सेहो अछि। मौका पर राहत आ बचाव कार्य चलि रहल अछि। अरुणाचल प्रदेश में स्थित द्वितीय विश्व युद्ध से जुड़ल ऐतिहासिक स्थल के विश्व इतिहासक स्मारक में बदले के दिशा में एकटा महत्वपूर्ण कदम उठाओल गेल अछि। दिल्ली सँ कॉमनवेल्थ वॉर ग्रेव्स कमीशन CWGC के प्रतिनिधि टीम एहि स्थानक प्रारंभिक निरीक्षण केलक। सीएम साइंस कॉलेज दरभंगा में आयोजित 2 दिवसीय अंतर्राष्ट्रीय संगोष्ठी शनि दिन अनेक नव जनतब समेटने संपन्न भेल। समापन समारोह में बतौर मुख्य अतिथि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय छात्र कल्याण संकाय अध्यक्ष प्रोफेसर अशोक कुमार मेहता उपस्थित भेला। 1999 के करगिल युद्ध में भारत के ऐतिहासिक जीतक वर्षगांठ के अवसर पर शनि दिन देश भर में कारगिल विजय दिवस मनाओल गेल। विजय दिवसक उपलक्ष्य में कारगिल युद्ध वीर के अदम्य साहस आ परम बलिदान के सम्मान में असम सैनिक कल्याण निदेशालय द्वारा गुवाहाटी के दिहली पुखरी स्थित राज्य युद्ध स्मारक में भव्य पुष्पांजलि अर्पण आ स्मृति समारोहक आयोजन कयल गेल। बेनीपुर में कर्पूरी सभागार में भारतीय जनता पार्टी के विधानसभा स्तरीय कार्यशाला के आयोजन कयल गेल। बेनीपुर विधानसभा संयोजक पिंटू झा कार्यशाला के संचालित कयलनि। एहि कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में पूर्व प्रदेश महामंत्री आ भाजपा के वरिष्ठ नेता सुशील चौधरी प्रदेश सँ कार्यशाला के संबोधित करे आयल छलाह। मैथिली के वरिष्ठ गीतकार आ भारत निर्वाचन आयोगक दरभंगा जिला स्वीप आइकॉन मणिकांत झा रचित मणि श्रृंखला के 39म पोथी विषहर मणि के लोकार्पण शनि दिन दरभंगा के विद्यापति सेवा संस्थानक सभागार में कयल गेल। राष्ट्रीय जनता दल सँ निष्कासित पूर्व मंत्री तेज प्रताप यादव आगामी बिहार विधानसभा चुनाव में वैशाली जिला के महुआ विधानसभा सीट सँ निर्दलीय उम्मीदवार के रूप में लड़बाक घोषणा कयलनि अछि। आगामी सितंबर महीना में शिक्षक दिवस के अवसर पर जिला के सरकारी और निजी विद्यालयक शिक्षक द्वारा नवाचार और गुणवत्तापूर्ण शिक्षा पर कयल गेल कार्यक आधार पर शिक्षक पुरस्कार प्रदान कयल जायत। राज्य शिक्षक पुरस्कार सँ सम्मानित शिक्षक आनंद कुमार झा ई जनतब देलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, x handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।